जे पृथ्वी जे जलमग्न भऽ गेल छथि तऽ जात पृथ्वी नहि रहता तऽ संसार केना बसत। एगो पृथ्वीके पृथ्वी की केलखिन तऽ हयग्रीव नामके दैत्य पृथ्वीके रसातलमे चोरा कऽ लऽ गेलखिन। भगवान बाराह रूप भेलनि, पृथ्वीके सुँघैत सुँघैत पता लगलनि, जलके भीतर गेलथि, पृथ्वीके अपना मुँह पर उठा कऽ ऊपर आनि कऽ स्थापित देलखिन। जल पर पृथ्वी डगमगाए लगलखिन। कहलखिन तऽ एहिके भार के उठायत? तऽ पहिने जा कऽ अथी कश्यप भगवान पृथ्वीके भार उठेलक। एक कोन पर नाग उठेलक, एक कोन पर गरुड़ उठेलक, एक कोन पर पृथ्वी अपने रहथिन। चारू कोन स्थिर भेलनि। ओहि जलमे केना हैत? अगस्त्य ऋषि तपस्या करैत रहथिन, हुनका पलथा तरमे माटि रहै, ओ माटि आनि कऽ हुनका ओहिमे लेसन पड़ल, पृथ्वी स्थिर भऽ गेलखिन। तऽ पृथ्वी कानऽ लगलखिन जे हमरा तऽ स्थापना केलहुँ हँ, हमरा ऊपर तऽ मनुष्य रहत, थूक फेकत, पैखाना करत, पेशाब करत, एतेक भार हम पाप कतऽ सहब? भगवान सब कहलखिन जतऽ अहाँ रहब ततऽ मनुष्यो रहतै आ देवतो सब आबि जेतै, हुनका पूजा देल जेतै ओहिठाम तऽ आबि जेतै सब। तखन जाकऽ कहलखिन कि जे पूजा देवतनि हुनका तऽ ओहीमे सब देवता रहतै। नाग पहिने जे कहलखिन पृथ्वीके भार लेलखिन, नागके पूजा तऽ पहिने भऽ गेलै अथी दिन। आ तकरा गरुड़ तऽ भगवानके वाहन भऽ गेलखिन। पृथ्वी अपने स्थिर भेलखिन। कहलखिन तऽ पृथ्वी पेशाब जे करतै तऽ थूक फेक देतै, ओकर प्रायश्चित ओकरा अपने लागि जेतै। पैखाना करतै से उनटि कऽ ताकि देत, ओकर प्रायश्चित। आ जतेक पाप करतै, इन्द्र भगवान कहलखिन जल द्वारा एतेक हम वर्षा करबै जे कोदारि चला धर जोतत, खद्धा कोड़त, गन्दा फस ततेक वर्षा करबै सब पवित्र भऽ जेतै, सब बराबर भऽ जेतै। वर्षा होइत होइत वर्षाके मुहान कतऽ सब जल बरसैत बरसैत सब चलि जाइ छै नदी नालामे, खोलामे, आ नदी नालाके जल सब समुद्रमे जा समा जाइ छै। तऽ सबके तऽ ओहीमे उत्पत्ति छै। जेना शरीरके सृजन होइ छै पाँच तत्वसँ, पृथ्वी जल अग्नि वायु, तहिना इहो संसारमे सब चीज भगवानके उत्पत्ति कालके ने सब भगवान समाहित भऽ जाइ छै। नागके पूजा पहिल पूजा भऽ गेलै। अन्न पानिके सृजन केलनि, फल फूलके सृजन केलनि, सब तऽ भगवानेके देन छै। फल फूल भेल, जीवा जाति वर्ण केना हैत? तऽ ब्राह्मण विष्णु भगवानके मुँहसँ मुखसँ ब्राह्मण बहरलखिन, चारिटा वर्णके स्थापना केलनि, आ बाँहिसँ क्षत्रिय, जाँघसँ वैश्य आ चरणसँ शूद्र। तऽ ओकरा सबके जाति छुटियाल जाय, ओसब सेवा सबके केना? तऽ ब्राह्मण पूजा पाठ करात, वेद कथा पुराण कहथिन, ब्राह्मणके ओ काज। क्षत्रियके सब ब्राह्मण गौके रक्षा करथिन, हुनका भार देलक। वैश्य खनिज पदार्थ सब बिक्री जे होइ छै, दोकान दौरी, ओ सब वैश्य करत, आ शूद्र सेवा करत सबके। एहिसँ चारू वर्ण स्थापित भेलै, ओ भऽ गेलै। फेर अन्न पानिके सृजन केलखिन, ओहिमे अन्न पानि भेलै। अहिना कऽ कऽ सब जाति वर्ण धर्म कर्म सबके भगवान चुरिया देलखिन, सब रहऽ लागल, पृथ्वीके स्थापना भऽ गेल। इहो एक होइ छै, दुइटा दुइटा कथा छोट छोट रहल छै, एक दिनमे कहि देलहुँ। भऽ गेल खतम? हँ, भऽ गेल।